भैया गाड़ी लेकर। ना ना तो जब का छीन ले यहाँ समय पर गाड़ी देबो ने। हाँ न ई डबल भाड़ा के में फिर हम नहीं रहो। हमरा बेटा के बराती जेते तो अभी हूं नहीं जो तोरा कल चलियो 5 बजे तक गाड़ी लगा दियो। तोरा दू दिना जब दिलिए भाड़ा तो एबो ने यहाँ समय पर। हाँ जल्दी आबो गाड़ी लेकर। ठीक की होलै अभी तक गाड़ी नहीं एलो छल कहाँ केना बात करलो रहो जे अभी टाइम ना सर पावर नहीं एलो छ गाड़ी। गाड़ी वाला फोन कर लिए वो चलो गेल छै कनिटा भागलपुर। भागलपुर कल के कनिटा हम ऐसे आबै छै कनिटा ओकरा बोलिए हो कि तोरा दू दिना के जो दू दिना भाड़ा दै छियौ तो समय पर गाड़ी देबो ने 5 बजे। तोरा दिमाग ना छौ जल्दी टाइम नहीं देखे छै कि कहाँ टाइम से जा रहल छै जते दूर बड़ा दूर खूब दूर जावे छै। तोरा फेनो कहलिए 10 मिनट में तोरा फेनो फोन करबा। वो करके गुरुजी फोन करियो 10 मिनट। हां तो जल्दी करो एते देखै छै साँझ हो जाइ छै रात हो जाइ छै जाब बाराती कपड़ा पिन्ही तैयार छै छौड़ा कहाँ में रहै छौ कोन दुनिया में रहै छौ जे नहि गाड़ी सटलो छै अभी तक। गाड़ी आबि गेलै वहां दुआरी पर लागल छै गाड़ी। हाँ, तो छोड़बा जल- छोड़बा को जल्दी तैयारी होते। हाँ हाँ तैयारी छै मंगवा जल्दी गाड़ी। जल्दी तैयारी करबा हम तो। तैयार छै छौड़ा। ठीक छै तैयारी करबा लेट हो जेतै दूर जाना छै। दूर जाना छै तो ये तो कमी करी रहल छौ। ना ना हमरा केना बात करला रहो। गाड़ी देख बार गाड़ी आबि गेलै। हाँ तो जल्दी लगाबो गाड़ी। गाड़ी दुआरी पर खड़ा छै। तो गाड़ी देखो जल्दी मंगाबो गाड़ी दुआरी पर लगबो। हम जल्दी छोड़ा के हम तैयारी करी के हम निकाले छियै। सब लगे छै पताल चली गेलै की हमरो बियाह छिकै मायो अलग लड़ै छै बाबू अलग लड़ै छै पहिने कचकचो घरम लाधी देले छै मायो गा गे मायो लागे छै हमरो बियाह कैंसिल हो गेलै की आ भैया। की कहै छी रे? कहाँ रहै छी? करियो 2 बजी गेलै कखनी बराती जेतै हमरो बियाह करल मोन केना बर्बाद करी रहलो। आ तऽ स्थिर रहै गाड़ी आबि रहल छै पप्पा हे बाबू के गाड़ी एक शाम छौ लागलो छै आबि रहल छै गाड़ी तैयार हो के रह कहल कर। गाड़ी आबै छै तो गीत गाबै वाली दुओ ठो गबै भन गए कहाँ सोहनो हो रहल अच्छा छै। हम गवाबै छै आब ने। सुन, बराती जे जे जेतै सबके कहि दे समझला तऽ कौन सा बढ़िया बढ़िया कपड़ा पहिन लियो। गोर लगलियै मयोगा? हाँ गोर लागिले। खुश रहो बेटा बढ़िया से जइयो शादी ब्याह करी के अच्छा से आबो कोई तरह के दिक्कत नहीं होवे। गा गा मयो गा गा तू सब गा। ई अपन फूफा हाथिया रे बेटा साजतिया बारी रे। आवाज पे गान गबै गेलो डीजे ने मंगैया डीजे कैंसिल करा बारी आती है। सातरे महल के राया के रे दुआरिया सातरे महल के राया के रे दुआरिया आवो ही महाराजू दुल्हा पहरता मोरिया मालिया के गाड़ी बुला ला, ते दिन। है ते दिन, बाबू बोला, बाबू बोला। मालिया के जनवा के रे दुआरिया सातरे महल के राया के रे दुआरिया आवो ही जेबे बराती कहनी। गाड़ी आबि गेलै बाबू। गाड़ी आबि चल। बाबू आशीर्वाद द। खुश रहो। चल मयो बियाह। हे, दिन भर गाड़ी आबि गेलै लेट हो रहल छै जल्दी जेतै वहाँ। माली यही देर करबो, जा, दूर जा छै। चल हमरा गोदी उठबा चल मयो चल गोदी उठबा बाबू थकि गेलियै। हम ना बूढ़ हो छै। ले मयो बाबू गिरबै मुक्का चला देबो। उतर मैं गिरे उतारो उतारो। तेरा जाना आबो बाबू तो पीछू रह छौ हम मारतै हमरा अकेला। जल्दी आबो ने बेटा के पानी पिलाबो वहाँ जेतै वहाँ जखनी जल्दी फेर पिलाबो ने जल्दी बेटा के पानी। कमीज पहिरा हो राजू दुल्हा हो ना तैयार कमीज पहिरा हो राजू दुल्हा हो ना तैयार तेरा जाना है जाना कपूर बैठलो बाबू हाँ बेटा कुटी बैठिए ने जियो लाबो पूरी पिला देबो। जाना ए ड्राइवर साहब गाड़ी जे छै ने आराम आराम से लेके जाना छै ठीक छै आबै छियौ मयो हमरे नाम छिकै चप्पल सिंह बताओ संसार में सबके बियाह होइ छै आँय बताओ अतना हमरो चलती छै आँय एगो हमर बहिन छै सुंदरी आँय बताओ ओकर अभी तक शादी नहि होलो छै आँय होतै सरदार होतै शादी होइतै जरूर होतै सरदार होइतै वएह हमरा परेशान करी के रखी देना छै आँय कहाँ से खोजी कोन माय लड़का बोल गे सुंदरी बहिन बहिना गे सुंदरी अच्छा आबै छियै बता सुंदरी बहिन के हम तरफा पर रखै छियै फूल पर दीदी के रखै छियै आँय? सरदार कहलकै सुनरी छियै ई तऽ महा छुछुनरी छियै भैया बोल सुंदरी अगर तो अब की हमरा बियाह न करे भो हाँ तो हमरा जहर खा के हाँ पंखा में लटकी के हाँ रेल के पटरी पर सूती के गोली मारिल भो अरे सुन तो दोनों सुनला की कहलकै सुंदरी हाँ जी सरदार सुन बहिन तोरा से ई मारे वाला बात शोभा दै छौ हाँ? बता जहाँ रह धरती लोक आकाश लोक मृत्यु लोक कोनहो लोक से तोरा हमार लड़का उठा के अनबै समझे गेला तो टेंशन नहीं ले तोरा अब की बार बियाह हम करा देबै अरे सुन फरासा सब तो केथली धरना है जहाँ में हेतै लड़का जहाँ में हेतै हंसै कन जाए जहाँ में हेतै लड़का तो ओकरा उठा के नॉन अयतै सरदार अयतै बियाह के सीजन चलि रहलो छै कोइ न कोइ जैते हेतै बराती उराती समझला हमरा पहिने सुंदरी के बियाह करा कतना टेंशन में छै तोरा मालूम छ आ अबरी होना चाहिए ने तोरा दुनों टा खाए देख चल चल निकल हाँ सुनरी ले ई। चल जोगी के रखिया तो एकरा चल निकल ठीक छै सरदार हम दुनू आबै छी लड़का खोज के जहाँ से ते वहाँ से तो ढूंढी कर भाई यहाँ निकल ससुरारी के मजा उठेबे करब साली के गोदी में बैठेबे करब जाइ छै बड़ा चीज सही है लेकिन जे नाश्ता छै ओ करी लेना छै लड़ा झगड़ा नहि करना छै मछली चावल बनलो छै फर्स्ट क्लास से खा के शादी ब्याह करा के आराम से सब बाबू आओ हाँ बेटा हमरो सिंदूर दान होतै ने वहाँ हाँ रे बेटा वहाँ कथी ले जाइ छै सिंदूर दान करवावे के कथी ले जाइ तो छै कहै छौ मुर्गती मछली बनलो छै खा लिअ मछली नाश्ता मछली भात बराती आखिर जाइ छै खायल नहि जाइ छै मरे हाँ तब? लेकिन जानै छौ बाबू बिहो एक होले जंगे ना तब की जंग न बड़ा मुश्किल जंग न के कत्ता मेहनत लागै छै जंग छोड़ा देबै ओकरो बाप शादी ब्याह बेटा जंगे होवे छै लड़ै लए पड़े छै जंग में तब हासिल होवे छै जंगे होले बाबू हा ओकरा बियाह करी के नून बन ओकरा जंग छोड़ा देबै ने देखियो हाँ वो ना जंग नहीं जीती रहलो छियै ए ससुरारी में मजा लेबे करब बियाह होते तऽ रखे तोड़ी देबै बाबू हाँ बेटा तो साली के रख तोड़िया हमें समधिरी के जंग छाए बाबू पता चललै आब बाबू कते दोगला छै तब दाढ़ी कलर करै ले छै उधर का की समधिनी के रख तोड़ी देबै यहीं बियाह हुए ने ससुरारी के मजा बाबू हाँ बेटा पैसा आब लागि गेलै पैसा मिली बेटा लागै छै झरो लागि गेलै हमरा पैसा आब लागि गेलै छै जोर से गाड़ी वाला रोकियो बेटा रोकबा बा ना गाड़ी रोकबा आओ गाड़ी गाड़ी रोकबा वाला आओ गाड़ी वाला आओ गाड़ी वाला बैरो चौकी कटा रोको ने बेटा जेते पैसा आब झरा बेटा झरा झटका खा आबै जोन बाबू मुती के बड़ी जोर लागि गेलै वहाँ महफिल पर मुती आ गिदबै दिक्कते हो जेतै रोको एक हम आबै छियन चालीस से मजा उठेबे करब ससुरारी में हो हो पैसा वो ओहिने तगड़ा लग जाइ छै बियाह शादी के चक्कर में कुछ खट्टा मीठा लेते चले कुछ नमकीन फमकीन लेते चलो यही ठिना मुती लै छियै कोइ नहि छै इन्ने कोइ देखै वला नहि छै सुन सरदार जे अपना सबके मुकाम देना छै ओकरा पूरा करना छै आ सरदार चप्पल सिंह के बहन के शादी करा के एकदम मरना छै और या लड़का कहीं आकाश पताल में नहीं मिललै तब तोरा करे लए पड़तौ पागल छै के हम ओकर किस बियाह करबै लड़का। हाँ देख सरदार ने कने लड़का उठा के नोने ला। वह लड़का कौन? सही बोल रहे, वह लड़का छिए। चल पकड़बे, पकड़। चलो। कुछ खट्टा मिठा ले। ओए कहाँ जा रे? तोरा ना झलके तुम दूल्हा पनिक जा छी बियाह कर लो, बाबू हमरो आशा देख रहलो छे। हाथ में के रे? हाथ में कुछो न छे। हाथ ऊपर कर। पैंट खुलता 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 गिरा, हाथ ऊपर कर। जना जना कहबो ने तेना तेना करने तो गांड में गोली मार। बुझले? हमरो बढ़िया कनियन से बियाह लगलो रे, कहूं ये सब लग जेते हो। आ सरदार के मोन पूरा करिए देबो कोई भी हालत। पूरी करो, पूरी करो। छोड़े, पकड़ चलो। अतरी छोड़बा गेलै छै पैसा करले हुन है छै अतरी। कन्ने चलि गेलै बरगा से। अच्छा तो पकड़ इतना कुछ। हां भाई हमरे नाम के चप्पल दे। सरदार हाँ। चप्पल सिंह अरे लड़का नोन लिए तो लड़का लड़का मरे। ओ my God ओकला के लिए ए बोलै कहने बोलै कहने जोरा एकरा कहने बोलतो एकरा सुन तोरा कहने लिए जना जना के बोलतो ना कहने तो घुमना ना गोली मार। बता एकरा तो एना कहने करी देना छ। ओ my God बोला ने पारे जोरा नीचा से नीचा से घुसा बोरा नीचा से घुसा निकाल एकरा ला यहाँ हथियार ला यहाँ सब मारले वही मम्मी। ए घुसा घुसा काटिए देबै एकरा आदमी घुसा जल्दी सुत सुत हमरा पकड़ मारन दे बाबू हमरा खोदे होते। घुसा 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 एकरा बोलिए चढ़ा देबै एखनो। चल एकरा यहाँ कहीं खड़ा रहतो चुपचाप यहाँ भूत भूत ज्यादा नहीं करल कहतो समझला अरे ए जो नाम सुंदरी के नाम था सुंदरी के नाम तेजी से लग जा। अरे सुंदरी सुंदरी करे छे लागे छे बढ़िया कनियन से हमरा बियाह करे दे। तरवाल ले ले किडनैप करे छे लड़का सबके किडनैप करे छे ये पता चलले। तोरा सबके तरवाल देखा देखा उठा लो हमरो बाबू कते खोदे होते। अरे काटिए धरे मुंह हम राखू रुमाल खोज रुमाल खोज बक बक करे छे बक बक कहां घर जे रहा चल दो। ए तू सुंदरी के नाम यार ई तो एगो गांव के नाम नै जानै छै। ए बहन सुंदरी ना सुंदरी हां भैया चलिया लड़का खोज के लाबिए। हां सरदार ले के आबि गेलै बहन के। आ सुंदरी या ने या ने ने कहाँ खोज ले छोरा? आ एकरा नकनी उठा के ने छिया हमरा खोजला छोरी। आ एकरा कनी उठा के ने छी मां से। अरे रे रे ये गिरलो के पानी लग गया रे पुत्र ला ला हले एकरा पानी मार मुंह में रे रे एकरा मुंह हम पानी मार जल्दी जल्दी जगह जगह एकरा जगह। अब ये एकरा अब ये एकरा आबै छ मिर्गी। हां एकरा सिंदूर दिल बा ए एकरा दांती एकरा मारबे जे न फरासा देखै छ दांती लागे की बोलल चाहे छ बोल एकरा निकाल की बोले छ गाड़ी दे। हां ए बहन फरासा देखा बाकी देतो दू फक करी देतो सुनला। ए एकरा सिंदूर दिल बा भैया बहन चलिया सुंदरी यहां बैठ दांती लागे या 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 दांती एकरा मारबे देखै छ फरासा एक खाय बारी में दांते सब झाड़ी दे। चल यहां बैठ एकरा सिंदूर दिल बा हेले यहाँ ये मैं तो कागज में तो सिंदूर का पकड़ यहाँ ए तनी को बातचीत करे दा एकरा में यहाँ की करल चाह की कहल चाह जरा खोल मुंह पट्टी हटा पट्टी हटा के सुंदरी छे के यहाँ काली भर के करिया झन्नार छे वो हम उठा लेके हमरा ना ना बात की करन छे बियाह काटल तरिया सिंदूर कहाँ छे? सिंदूर दारे केरा देने जेबे पुरिया में चलो बहुत तोरा घर हम पूछबो हमरा हो कतनो बढ़िया कनिया मिलबो तो बोलला कोनी आया देख भैया हां दे दे की की बोले छो यार के जो ना बियाह करबे करबे एकरा तोय सुन एकरा जे छै एकरा बोरिया निकाल त एकरा बोरिया निकाल आ एकरा हम छिलबे एकरा निकाल करे छियै बियाह भैया। सुंदरी तो एकरा उठा के लग जो घर एकरा हटा एकरा निकाल एकरा बोरिया। ओ my बियाह निकलते एकरा काटी दे बदबू से भी हाथ हुआ थे हमरा बियाह बाबू हमको ना होते बाबू सुंदरी तो एकरा उठा पकड़ा उठा पूरा डरा सीधा उठा के निकल जाओ।